तू चाहे त हमर धनिक लाल मर जाए। गाय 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 गाय। की? मार डाला रे। सुन ना। की? लेकिन कुछो दे ना, हम खाली हाथ के ना जाइयो गे। ठीक है, हम रखने छी, दियाला दै छी। गे 1 लाख लेला तो कम से कम 1.25 लाख के तो सामान देबे ना। नहीं देते। गरीबा के घर में कथी रहते या है? नहीं देते चाह। नहीं कथी होगा? चाह बनाए आ सब दिन पियो आ धनिक लाल के चाह में एना क के निहार। आय, एहिमे धनिक लाल देखै है। हाँ, कह दैया के भोरे भोरे हम उठी छियै आ सुति उठि के पहिले चाहे बनबै छी ताकि घर वाला के दर्शन होय। आय गे, हमरा तऽ तोहर धनिक लाल की गरीबो लाल नहि देखाइ है। एहिमे पानी धरबी, चाह पत्ती धरबी, चीनी धरबी तब ने देखाइ देतौ। आ तकरा बाद धनिक लाल के घोरि के पी जबाव। हाँ, पी जाइए। आ पीला के बाद फेर तऽ तब तब फेर कथी करबै? आय अरे कुछो हेबे नहि। गाय रमल वाली। की? हमर 1 लाख रुपया लेने छै के मतलब ई दै छै कते के हौ? सुन, एगो बात कहै छियौ। हाँ। तू जे हमरा धनिक लाल के पीबे ने अंग अंग में पैस जेतौ। ऐसे बड़का धान कथी लेबे तू बोल? गे हमरा तऽ बुझाइया छू लेली तही से धनिक लाल आबि गेलै। गाय हाय हाय दा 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 दा। गे गुदगुदी भैया गाय दीदी।